सब गोटेके राधे राधे। तऽ ई देख सकै छियै हमरा पास ई साड़ी यऽ। ई भऽ गेल अस्तरके कपड़ा 1 मीटर। ऊपर हम चोली बनाबै से। ई हमर सैंटूनके फैब्रिक भेल 3 मीटर। ऐसे घेरमे हम अस्तर लगायब। तऽ अहाँ सब पूरा देखबै वीडियो लास्ट तक, बहुत सुन्दर गाउन बनतै। आब हम साड़ीके पूरा लुक देखाबै छी। साड़ी किछु एहि प्रकारसँ छै, देख सकै छियै। एहिना पूरा कढ़ाइ छै, पूरा साड़ी छोट छोट फूल छै। ई कोचामे एतऽसँ नीचाँ कढ़ाइ छै। तऽ साड़ी हमर किछु एहि प्रकारसँ छै, देख सकै छियै। ई प्लेन भाग छै जैसे हम चोली निकालब। ओकर बाद ई लैसके हम पहिले निकालि लै छी। लैस हम निकालि लेलहुँ हन, देख सकै छियै। ऊपरके चोलीके लेल सबसँ पहिले हम अस्तर कटिंग करब। आब कपड़ा फैला लै छी। कपड़ा फैला लेलहुँ हन। आब हम नाप लऽ लै छी। 15 इंचके लम्बाइ हमर रहतै। दुनू साइड हम नाप लऽ लै छी। आओर चौड़ाइ हमर 21 इंच रहतै। 21 इंच पर हम निशान लगा देलियै हन, नीचो साइड आओर ऊपरो साइड। आब हम निशान लगा कऽ कट कऽ लै छी। आब हम ऊपरके चोली निकालि लेलहुँ हन। हम गलाके नाप लऽ लै छी। 2.5 इंच पर हम गलाके निशान लगा देलियै हन। 4.5 इंच पर हम कंधाके निशान लगा लेलियै हन। 6 इंचके हमर ई काँखीके लम्बाइ भऽ गेलै। आओर हम बराबर कऽ कऽ मिला लै छियै। आब हम गोल निशान दऽ दै छियै काँखीके। 4 इंची हम किया लेलियै कंधाके, ओ अहाँ सब लास्ट तक देखबै तऽ समझमे आबि जायत। आब हम गलाके लम्बाइ लऽ लै छी 6 इंच। अहाँके मर्जी यऽ, अहाँ 6.5 कऽ सकै छी, 7 कऽ सकै छी, लेकिन हम 6.5 ही अपना लेल लै छियै। एकरा हम लम्बाइ कऽ कऽ मिला लै छी। आब गोल निशान दऽ दै छियै। गोल गला हमरा निकालऽके। आब ऊपरसँ हम कट कऽ कऽ दुनूके अलग अलग भाग कऽ दै छियै, किएकि पीछेके अलग गला रहतै, आगेके अलग रहतै। पीछा हम गला बड़ा नहि दऽ रहलियै हन। आब हम काँखीके कटिंग कऽ लै छी। हम सबसँ पहिले हम दुनू पार्टके अलग अलग करबै। हम आगेके गला बढ़िआँसँ गोल निशान लगा लै छी फिनिशिंगसँ। आब हम कट कऽ लै छी। ई हमर पीछे भागके कपड़ा छै, तऽ एकरो हम गला कटिंग कऽ लै छी। एकर गला कटिंग किछु अलग तरीकासँ हेतै, ताकि गला खिंचाव महसूस नहि होइ। एहि दुआरे हम आगे 2.5 लेलियै, लेकिन एहिमे हम 3.5 लेबै। 3 भी 3.5 भी अहाँके मर्जी, जे लऽ सकै छी। आओर लम्बाइ भी हम 3 ही लेबै, हमरा गला बड़ा नहि करऽके यऽ। आब हम निशान लगा लै छी लम्बाइ चौड़ाइ दुनूके। आब हम गोलके निशान दऽ दै छियै। निशान दऽ कऽ हम कट कऽ लेब। एना कयलासँ गलाके खिचाव नहि होइ छै, ताहि दुआरे हल्का हम चौड़ाइ जादा देलियै हन 1 इंचके। हम देख सकै छियै दुनूके गला कटिंग बाजू कटिंग भऽ गेल। आब हम प्लेन साइडसँ चोलीके कटिंग कऽ लेबै साड़ीसँ। पहिले हम बैसा लेलियै, आब कट कऽ लै छी। कटिंग हमर भऽ गेल पीछा साइडके। आधा इंच हम एक्स्ट्रा कपड़ा छोड़लियै हन साड़ीवला। आओर गलोके भी हम साथमे कटिंग कऽ लेलहुँ। आब अभी गोलाइके निशान दऽ दै छियै नीचाँसँ, ताकि दुनू साइड कोना नहि लटकै। ऐसे फिनिशिंग बढ़िआँ एतै। 1 इंच हम कपड़ा लेलियै हन आओर गोलाइमे कट कऽ देलियै हन। एनाही हमरा दुनूमे कऽ लेबाक छै। एहियोमे हम निशान लगा कऽ कट कऽ लेलियै। आगे पीछे दोनोमे बराबर से हमरा कट कऽ लेबाक छै। चोलीके कटिंग हमर कम्प्लीट भऽ गेल। आब हम घघराके कटिंग कऽ लै छी। ई बेसी कढ़ाइ छै आँचर दिस से, ओ हम आगे साइड रखबै आओर ई पीछा साइड रखबै। हम आधा इंच हमरा एक्स्ट्रा छोड़ऽके छै फूल लगसँ। आब हम निशान लगा लै छी। देख सकै छी निशान हमर लागि गेलैए। आब हम आँचर दिससँ चौलाई नापि लै छी, जते हमरा लम्बाइ राखऽके छै। ई फूलसँ नीचाँ हमरा मोड़ि लेबाक छै नीचाँमे, तऽ ओ छोड़िके हम 27 इंच पर निशान लगा लेबै। देख सकै छियै। आओर जते एक्स्ट्रा कपड़ा छै हम ओकरा कटिंग कऽ लेबै। लम्बाइ कटिंग कऽ लेलियै, आब हम चौलाइमे कटिंग कऽ लै छी। ई हम घघरा निकालि लेलहुँ हन। देख सकै छियै ई पीछेके घघरा भेल आओर ई हमर आगेके घघरा भेल। ई दुनू हमर भऽ गेल। आब हम बाजू निकालि लै छी। पहिले कोर कट कऽ लै छियै तऽ फिनिशिंग बढ़िआँ एतै। आब हम 4 तहमे मोड़ि लै छियै एकरा। 4 तह मोड़लाके बाद बराबरसँ बैसा लेबाक छै। फेर इंची टेपसँ हमरा 17 इंच पर निशान लगा लैके छै लम्बाइ। 6 इंच हम चौलाई रखबै, कियाकि हमरा नीचाँ लेस लगाबऽके छै, तऽ जादे कपड़ा छोड़लासँ मोटा जादे भऽ जेतै। ऊपरके चौलाई हमरा 8 इंच लेबाक छै आओर 3 इंच नीचाँ कऽ कऽ हमरा निशान लगा लेबाक छै काँखीके गोलाइके लेल। आओर फेर साइडसँ हमरा बराबर निशान लगा कऽ कटिंग कऽ लेबाक छै। निशान हमर लागि गेलै हन नीचाँके, ऊपरोके हम गोलाई निशान लगा देलियै हन। आब हम कटिंग कऽ लै छी। देख सकै छियै आब हमर बाजूके कटिंग भऽ गेल हन। आब घघराके अस्तर कटिंग हम कऽ लै छी। कपड़ा फैला लेलहुँ हन। आब 12 इंच पर हम निशान लगा लै छी। हम एनाही गोल गोल घुमबैत 12 इंच पर निशान लगा लेबाक छै हमरा। निशान हमर लागि गेल हन। आब हमरा दोबारा चौक चला कऽ निशान गहरा कऽ लेबाक छै, ताकि कटिंग करैमे आसानी हेतै। आब हम कटिंग कऽ लै छी। ऊपरके साइड कटिंग भऽ गेल हन। आब ऊपरसँ हम नीचाँ इंची टेपसँ नापैत आओर निशान लगबैत जायब। 25 इंच पर 27 इंचके हमर साड़ीवला कपड़ाके घेर यऽ लम्बाइ, एकर हम 25 इंच पर निशान लगेबै। निशान हमर लागि गेल हन। आब हम एकर कटिंग कऽ लै छी। ई हम अनारकलीमे कटिंग केलियै हन। एक साइडसँ अर्ज कम रहै तऽ एतेक कपड़ा हमरा जोड़ऽ पड़लै हन। आगे भी पीछे भी हमरा जोड़ऽ पड़तै, ई हमरा जोड़ि लेबाक छै। तहन देख सकै छियै हमर घेरके कटिंग कम्प्लीट भऽ गेलै। आब हम गलाके सी लै छी। गलामे हमरा पोटली बटन लगाबऽके छै, ओहि हिसाबसँ हम कटिंग केने छियै। वीडियो लम्बा हेबाक कारण हम ई वीडियो नहि बना पेलहुँ। ई कटिंग केलासँ गलामे फिनिशिंग बढ़िआँ आबै छै, तेँ हम कट मारि रहलियै हन सिलाइके बचबैत। आओर बीचो बीच हमरा कटिंग कऽ लेबाक छै। आओर कोना छेड़ देबै ताकि एतऽ मोटा नहि होइ, हमरा पलटऽमे आसानी होइ। आब एकरा हमरा पलटि लेबाक छै। पलटिके हम प्रेस चला देबै ताकि सुन्दर लागै देखैमे, सियऽमे भी आसानी हेतै। प्रेस कऽ के हम लऽ अनलहुँ हन। आब हम अन्दर भी पट्टी लगा देलियै हन। ओहिपर पट्टीपर जे छै से हम पोटली बटन बनेने छियै, ओ सेट कऽ लेबाक छै। 1 इंचके अन्तरालमे हमरा 2टा पोटली बटन सेट करऽके छै पूरा फ्रंट पार्टमे। देख सकै छियै कनि कनि दूर पर 2टा पोटली बटन सेट कऽ देलियै हन। आब हम दोसर साइडवला पल्ला छै ओकरा हम एहिपर राखि कऽ सिलाइ चला देबै। आओर पीछे गला भी हम कम्प्लीट कऽ लेलियै हन। आओर हम पुठके जोड़ि लै छियै। देख सकै छियै पुठके हमर जोड़ऽके तरीका कनि अलग छै, लेकिन फिनिशिंग बढ़िआँ आबै छै, देखऽमे भी अच्छा लगै छै। देख सकै छी किछु एहि प्रकारसँ हमरा तुरपाइ करबाक। गला हमर भऽ गेल छै। आब 3 इंची पर हम निशान लगा लै छियै हल्का हल्का। पीछाँ हमरा बेसी गहराइ निशान नहि लगेबाक छै, आगे तरफ हमरा फिनिशिंग बढ़िआँ आनऽके छै। किछु एहि प्रकारसँ हमरा निशान लगेबाक छै। निशान लगाकऽ कटिंग एनाही हमरा कऽ लेबाक छै। आब हम बाजूके मुरही जे होइ छै ओहिपर हम ई बचल कपड़ासँ लैस लगेबै। तऽ एना कऽ हमरा मोड़िकऽ लैस लगा लेबाक छै। तऽ हमर लैस लागि गेलै हन बाजूमे। बाजू हम किछु एहि प्रकारसँ सेट करबै दुनू साइड। लगाबऽसँ पहिले हम कनि आगेके तरफसँ छाँटि लै छियै ताकि फिनिशिंग बढ़िआँ एतै। हल्का हल्का आधा इंची हम कट कऽ दै छियै। ई हमर दहिना साइडके भऽ गेलै आओर ई हमर बायाँ साइडके भऽ गेलै। ऐसे फिनिशिंग बहुत सुन्दर आबै छै। आब हम दुनू बाजूके जोड़ि लै छी। देख सकै छी हम बाजूके जोड़ि लेलहुँ हन। आब नीचाँ हम घँघरा सेट करब। घँघराके प्लेट हम किछु एहि प्रकारसँ लगेबै, लगाकऽ सी लैके छै। आगे पीछे हम घँघरा दुनू जोड़ि लेलहुँ हन, 1 इंच एक्स्ट्रा कपड़ा छोड़िकऽ ताकि सिलाइमे जेतै दुनू साइड। आब ई अस्तरवला घँघरा हम जोड़बै। साड़ीके कपड़ावला घेर 1.75 मीटर आगे 1.75 मीटर पीछे हमर छै। अस्तर हमरा किछु एहि प्रकारसँ जोड़ि लेबाक छै। अस्तर हम जोड़ि लेबै, तकर बाद हमरा दुनू साइडसँ सिलाइ चला लेबाक छै। आओर नीचाँ ई 3 इंच कपड़ा हमरा एते एते मोड़ऽके छै, सिलाइ चला लेबाक छै। तऽ बाजूसँ लऽ कऽ नीचाँ तक दुनू साइडसँ हम सिलाइ चला लेलियै हन। नीचाँ भी हम कोर मोड़ि देलियै हन। देख सकै छियै हमर गाउन बहुत ही सुन्दर बनलै हन।